अरे 10 बजे वाला छै, अभी तक सब्जिए काटि रहल छै। काज करै छलै, काज करै छलै, पंचायत करै से फुर्सत नहि हौ। हेतै कतहु नहि जाइ छी, एतहियो ई मनसा सदर खान हमरा पर छिछियाइत रहै छै। कहै छी भर गाँव पंचैती करै छी, कतऽ जाइ छी? घर से फुर्सते नहि होइ छै। हम कनिया बोरिया जेबै पंचैती कर, एकरा तऽ पैसा के छी विरोध। पाइ जे हमर बाबा सरकार लेलकै ताहिके विरोध छी। हम नहि बुझै छियै, सब दिन हमरा तू ई चीजके ताना दै छी। हमर माय बापके तऽ आँखिमे टप्पर बनायल रहै, नहि रहै औकात एहि घरमे बियाह नहि करितियै हम, लेकिन कऽ के फंसा देलक। पाइ की सरकार ले, बियाह जहियासँ भेल तहियासँ हमरा नैहरा नहि जाय देलक, तैयो हम मन मारिके एहि घरमे रहि रहल छी। आइ फोन अबै छी मायके तऽ कहै छी हमरा जहर दऽ देने रहिते, तू मारि देने रहिते, माटि खनके गाड़ि देने रहिते, लेकिन एहि घरमे बियाह नहि करिते। कतबो किछो करै छी तैयो हमरा सदर खान सब लागले रहैया। यौ राजा जी, बड़ा एकदम हीरो तीरो बन के कतऽ निकललहुँ यौ? अहाँके नहि बुझल अइ? कोन बात? आइ रक्षाबंधन छियै। अच्छा हाँ हाँ, रक्षाबंधन तऽ दीदी छै। ओतऽ जा रहल छै। अच्छा दीदी ओतऽ? हँ। किया? नहि। अहाँ नहि गेलियै? जेबै जेबै, साँझमे जेबै। आब पप्पा गेलखिन या बाजार, ओ। आब ओ एथिन तब ने, खाली हाथ केना जेबै? हँ, जायके तऽ- विचार तऽ छलै आइए जैतियै, लेकिन आब अखन यहाँ चलू, हम साँझमे आब पहुँचबै। एहि दुआरे किछु लऽ कऽ जाय पड़तै नहि, ने। सही बात छै। आ घरो पर देखै छियै कि जे खेती बाड़ीके समय। चलू अहाँ तऽ ठीक छै, अहूँ निकलि जायब। ठीक छै, ठीक छै, नहि कोनो दिक्कत। केना जे दीदी बाबुओ चलि गेलखिन या बाजार, आ दीदियो नहि फोन करै छै। 1 साल भऽ गेलैए गेला। कहियो जे होइतै कि जे भाइके याद करे, हम फोन करै छियै तऽ पाहुन एहन छै कि जे ओ एहन एहन गारि दिअ लागै छै। बाबुओ हमर एहन नशेड़ी गजेड़ी कऽ देलकै ने, बहिनके एहन घरमे दऽ देलकै, एकदम निहंगला छै। पाइ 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 पाइ, बकरी बना कऽ माल जाल जकाँ मारै छै। भैंस जेना भैंस समझै छै, माल जाल समझै छै। हमर बहिनोके किस्मत खराब, हमरो किस्मत खराब। अहाँके कनिको इंतजार नहि? से अहाँके मालूम नहि है चचा? पता अछि, बाबूके कहै छलियै कि ओहन नशेड़ी गजेड़ी से बियाह नहि करियौ, बेशक 2 कट्ठा बेच के कनि बढ़िया घर में बियाह करा दियौ। तखने ने सोच विचार के हेतै बातचीत। हमर बात चलै छै से तऽ देखबे करै छियै। बाबूके कहै छियनि तऽ गरियाबऽ लागै नहि छथिन। तऽ ई तऽ बाबुए जी के विचार ने चाही। अब हम मानि लिअ एक दिन हम चोरा के फोन केलियै दीदी के कि दीदी की केना, ओ पाहुन देख लेलकै से माल जाल जकाँ मारलकै, आ ऊपरसँ हमरा गारि देलक कि आइ के बाद अगर फोन केलक तऽ तोरा बहिन के आगि लगा के मारि देबो। आब कोनो कुछ केला से हैत? ओहि जगह तऽ कुछ विचार रखे पड़त। हमर बात चलै तब ने, हमर बात चलऽ नहि दै छथिन हमर बाबू। आइ तऽ भाय बहिन के पूजा छै ने, आइ तऽ जाकऽ मिलऽ पड़त ने। बाबू खिसियेथिन आ ओतऽ फेर पाहुन मारथिन तब दीदी के तब। तऽ बाबूजी अहाँके बाजार गेलखिन तऽ अहाँ हुनका से छुपे के जाउ, भाय बहिन के पूजा पाठ कऽ लिअ। सही बात कहै छी चाचा। आइ हम फोन करै छियनि आ कहै छियनि दीदी जेना भी हो एक बार शकल दिखा दे, किया तऽ आइ राखी छै, सबके हाथ पर देखै छियै राखी बान्हल, हमर हाथ एते नीक बहिन अछि, हमर हाथ सुन अछि। आ बहिन हाथ के टिक्का तऽ लगै छै ने, सेहो तऽ विचार होइ छै ने। एगो कहावत छै कि बहिन के रखवाला भाई होइ छै, लेकिन हमर किस्मत खराब अछि। बहिन से बात तऽ केनाइ दूर, देखनाइ तऽ दूर के बात, एक एक शब्द जे हम ओकरा सामने भऽ कऽ बात करी से नहि करऽ दैया। लेकिन सब बाबू से मारि खाय पड़ै या कुटुम्ब से गारि सुनऽ पड़ै, लेकिन आइ हम जायब, पहिले दीदी से जाइ छी बात करऽ लेल। आइ जायब आ कोनो हालमे अपन दीदी से हम भेंट कऽ कऽ राखब। अपन बहिन से भेंट केने बिना आइ हमरा चैन नहि, किएक तऽ एते सुन्दर बहिन अछि हमर, तखनो हमर राखी बिना हमर हाथ सुना रहत। आइ हमरा चाचा आइ अहाँके जेबाक फर्ज है। आइ हम पप्पा बहिन हाथक टीका लगबऽ के है, बहिन हाथ से राखी लेबऽ के है, भाई बहिन के पाबनि छै। आइ हम पप्पा हमर एथिन ने? नहि, पप्पा से छुपे के जाउ। अहाँ अगर पूछता तऽ अहाँ कहि देबनि कि जे ओ हम भेजलियै, अहाँ अब कहि देबै कि हम कोनो काम से भेजलियै। नहि, हम ओ नहि कहबनि। अगर हमर भाईजी पूछता ने तऽ कहबै ओ सासुर गेलखिन हँ। ठीक छै, ठीक छै, हम निकलै छी चाचा, निकलै छी चाचा। हँ ठीक, अहाँ जाउ। पहिले घर जाइ छी। भाई बहिन के पूजा छै। कहिनो आजके दिनमे मन नहि लगैया। सब अपना भाईके राखी बनै छै, हम घरमे सासुरमे बैस के झकै छी। किछो एते दिन नहि गप केलियै, नहि फोन केलियै, लेकिन आइ हमरा बर्दाश्त नहि होइए। भैयाके एक बेर फोन करै छी, कहबै अगर चौक चौराहा पर रहबै तऽ एक बेर हमरा एतै तऽ कतहु अइतियै, भेटतियै, हम राखी बान्हि दैतियै, चलि जैतियै। डरो लगैए, मनसा नहि चलबै कतहु। बहिनो के फोन आबि गेलै, याद करै छलियै, बहिन के फोन आबि गेलै। हे भगवान। हेलो। हेलो बहिन। भैया गोर लगै छै। दाय दाय तू कानै छै? आइ के दिन में कोनो बहिन अपना भाई लए खुश रहै छै, एना थोड़ी खुश रहतै। दाय दाय तोहर हमर शपथ छौ, तू नहि कान दाय। आइ पता छौ, आइ हमरो करेज फटैया दाय। सभक हाथ पर राखी बान्हल छै, लेकिन हमर कलाई एखन तक सुना या बहिन। बहिन तू किया नहि फोन करै छलै बहिन? तो सब तऽ इएह बुझ के छोड़ देलू हमरा। पाइ कौड़ी से करले माय बाबू सजा हमरा दुनू भाई बहिन के भेटैया। बहिन बहिन हम बाबू के समझेन छलियै कि बाबू ओ कुटुम्ब ठीक नहि छौ, कुटमौती करे लायक नहि छौ, 2 कट्ठा बेच दह लेकिन नीक घर में दह बहिन के। सब दिन एकेटा गप करै छै, पाइ पाइ पाइ। भैया सब किछु पाइए होइ छै दुनिया में। बुझै छियौ बहिन, बुझै छियौ, हमरा पता यऽ तोरा ओहि घर में बहुत कष्ट छौ, लेकिन बहिन हम की करियौ, बाबुओ हमरा नहि चलऽ दै छौ। आब एतऽ तऽ देखिए रहल छी। बाबू तऽ हमरा जेना माटि खन के गाड़ि दै छै बेटी धन के, तेना गाड़ि के निश्चिंत भऽ के घर में सुतल छी। बोगै छी तऽ हमरा तऽ लगैए जेना हम अपने बियाह दान कऽ लेने होइए, तेना हम बोगै छी। बहिन तोरा हमर शपथ छौ, नहि कान नहि कान। अच्छा बहिन, बहिन सुन ना, हमरा आइ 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 हमरा बहुत मन करैए कि तोरासँ हम राखी बन्हाबी बहिन। भैया हमहूँ परेशान छी एहि चलते। बहिन हमरा हम तऽ एहि दुआरे नहि फोन करै छियौ कि हमरा वजहसँ तोरा कोनो तकलीफ नहि हो, पाहुन तोरा मारौ नहि। तकलीफ कोन बात के भैया, दशा तऽ हमरा सब दिन ओहि पाइ खातिर होइ छै, लेकिन एहि रक्षाबंधन के दिन एगो भाई के एगो बहिन के कोन गलती, ई कोन सजा हमरा दऽ रहल अच्छा। छै। भाई होते हुए आइ हम दोसर तेसर के राखी बने देखै छी भाई के बहिन के, तऽ हमर करेज फटैया, हमर कोर फटैया। कम से कम कतौ आके हमरा से राखी बनवा ली। अच्छा बहिन सुन ना, हम आइ अबै छियौ, आइ साँझमे अबै छियौ, अन्हार जे भऽ जेतै तऽ एबौ। एक बेर बस एक बेर बहिन तू राखी बान्हि देबै ने तऽ हम सोचबै कि ने जिन्दगीके सबसँ बड़का खुशी हमरा भेट गेल। साँझ साँझमे अबै छियौ बहिन, हम गाछी तरफसँ एबौ। दिन हम भूखले रहबो जब तक तोरा राखी नहीं बनबो, पानि तक नहीं पी सकबै। बहिन हम एबौ, हम एबौ, ई तोहर भाई एतौ बहिन। तू तू चुप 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 बहिन चुप। हम ठीक छै, राखै छियौ, डर होइए कहीं ठीक। चलि अतै। ठीक बहिन, ठीक ठीक ठीक, गोर लागै छी। अच्छा खुश रह बहिन, खुश रह। अबै छियौ बहिन, अबै छियौ, नहि कान, खुश रह खुश रह। हे बात तोहर लाख लाख शुक्र छौ, आइ बहिनसँ मिलबै। जाइ छी। बाप रे बाप, 10 बजि गेलखिन ग, आ खाना बनबै छलै, आ कहि के एलियै कि खाना लऽ कऽ चाय लऽ के घर पर अइयै, अभी तक ना चाय लेलकै ने खाना। आइ तक घर जाके ओकरा खेर नहि। घर में कैसे पता छै तोरा पहिले? की भेल बुआ? देखा जाके मगर की पहिले घर में की करै की करे हौ? बतियाए में लागल छ, और की करै छ? कता रहो? देखा ना नैहर जे बतियाए है खुसुर खुसुर। नैहर बतियाए है, की कहै छलै? से सुन चल ना देखे जे सुन तक पता आइ तक काटि के राखि देबै मौगिया के। खुसुर आइ रहो खुसुर बतियाए छै। भिनसर से हम पूरा खेत तानि देलियै, आ नहि चाय लऽ के एलै, नहि पानि, नहि खाना। आ उ जे नैहरा बतियाइ छलौ, बतियाए में लागल छ, सुनली, खुसुर तू खुसुर मौगी सुनली कब्जा रे? में, या तोरा के कब्जा में की रहतौ? ओकरा काटि देबै कुट्टी कुट्टी। घर जाके हम भूखले प्यासे यहाँ खेत तानि रहल छी, आ उ नैहरा भाय बाप से बतियाइ छै। एक गाड़ी मांगली दहेज में, से नहि देलक, न पैसा देलक, आ उ खाली भाइये बाप से बतियाए है। आ घर के चला कुट्टी कुट्टी काटि देबै, भूख से हम यहाँ टेकाइ छी। चल तऽ चल। हेलो हेलो भैया गोर लागै छौ, कतऽ रहि गेल हो? दाइ हम तऽ बाड़ी नहि छौ, बाड़ी जंगल वाला आम गाछ वाला ओहिमे छियौ, बड़ी कालसँ मच्छरो काटैया। केम्हर छौ? हम नहि देखै छियौ। हैया के बहिन, हैया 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 हवा बहिन गोर लागै छियौ। खुश रह बहिन, नहि कान, नहि कान बहिन, नहि कान, नहि कान बहिन, नहि कान, नहीं नहीं कान बहिन। बाप रे बाप, मारना छौ तोरा? ई सब दिन के छै, की करबो बहिन। भैया बहिन हम तोरा राखी बांधि दै छियौ, ऐसे पहिने की सब तोरा देख लो, राखी बांधि दै छियौ, चलि जइया। बहिन तोरी हालत देख के ना हमरा कोर फाटैया। तू एतै रुक। जो बहिन जो, जो तू जल्दी आ। हम राखी लेके आबै जो। बाबू के कहै छलियै एक घरमे नहि करे। अहाँके सुनल ओइ पाहुन की पाहुन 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 के यहाँ फेर कथी लेबै? पाहुन हम अहाँके साल छी पाहुन। सार उर कुछ नहि छियै पाहुन। पाहुन नहि पाहुन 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 गोर लागै छी हम पाहुन। गोर नहि लाग, चल पाहुन। आला कहीं के पूरा धन घर से हमर लऽ जाइ छै पाहुन है, गोर लागै छी पाहुन। गोर तो नहि धाने लै लायल नहि पाहुन। तब हम कहै छियै हम खेती कऽ के गहूँम चाउर रखै छियै, जाइ कतऽ पाहुन? एकर बहिन जे है एकरा मोटा बान्हि के दे आई लऽ के जाय, आई सार के खत्म में का देबै पाहुन। भाई बहिन के हम 1 रुपया नहीं ले एक रुपया नहीं तो तू तोहर तो बाबूजी दहेज का नाम कह के गाड़ी मोटरसाइकिल पैसा कौड़ी एको गो कुछ देलकै। अभी हमर भाई जे पैदले जाय है पढ़े लिखे कुछो कहलकौ आ तू फेर से धन लेबे एले हमरा घर में। जब बुझले राखिए तऽ घर में खाना नहीं छियौ तोरा साफ कहीं के तो तो नहीं लाग, आइ तोरा मार देबो हम। पाहुन हमर देखै छी बदमाश। पाहुन सुनू, अहाँके गलत फहमी अछि। गलत तू हमर बाप तऽ हमर बाप तऽ 1,11,000 रुपया बियाह में एकोटा पाइ नहि देलकौ गंती बियाह में, बुझले? तखनो हमरा बहिन बड़ा झूठ बोलै छै, काटि देबो आइ तोरा हम। एना नहि भैया, मारा पहिले मारा। मारबे करबै की आइ छोड़बै की? एकरा बान्ह नचला पाहुन। कुटुम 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 नहि बैठ पाहुन। एकरा पहिले ई सब जे है का हम तबे कहै छी। हम जे 10 बजे घर से निकललहुँ, हम देखै छी कि चाय पानी खाना लऽ के कहलहुँ कि खेत पर आबे, पूरा खेत टाइम देलक कोदारि से। पाहुन गोर लागि छै हमरा बहिन के नहि मारू। दुनू भाई बहिन के पकड़बो एकरा। हम जे है खेत पर इंतजार करै छी खाना चाय पानी मारे। आइ के दिन में नहीं मारू हमरा भाई। पाहुन सार काटि देबै बहिन तू घर एकदम। हम खाना लऽ कऽ खेत पर आबऽ, खाना लऽ के नहि ला हियाँ। गोर लागै छी हम, राखी बनबै लए आयल छलहुँ। हाथ पकड़, हम राखी बनबै लए आयल छलहुँ। पकड़। दीदी तू घर जो, दीदी तू घर जो, बहिन तू घर जो। बहिन से हमरा बहिन से तू मना कर दे, हम मजबूर छियौ, नहीं तऽ चीर देतियौ तोरा हिरन के। हाथ से ज्यादा बात कर गेल। बात बहुत आगा बढ़ गेल, बात बहुत आगा बढ़ गेल। एकरो मार देबै। चल भाई नहि हो कोइ। भाई के मरलियो बे, नटंगी करे छै भाई के मरलियो। 10 बजे हम तोरा कहि देलियै कि खेत पर खाना लऽ के अइहे। भुखले प्यासे पूरा खेत हम जल्ला देने छियै, हम इंसान छियै। एते दिन नहीं भेटल देले हमरा भाई से हमरा, लेकिन आई हम सात चोरिया बजाने छलियै अपना भाई के बेटा ले राखी बांधला तो हमरा भाई के जान से मार देले। जान भगवान से नीक तू निकाल राखी बांधे नहीं लेली भाई का, हमरा घर से दाना पानी भेजे छी नहीं रा खाइ हो। आ तोरो जे मार देबो, मार मारे का फोटी दाओ के मार, दुनू के गाड़ दे मार। जान अपन भाइये नहीं रहले तो हमरा मरस मार दे। एक काम कर, दुनू भाई बहिन तो मरि गेल, अपना दुनू भाई फंसि गेल। ऐसे कर, अपन जे पुरवरिया वाला खेत हो ओहिके कहियो जोतेबो नहि करै छै, ओहेमे जे है के दुनू के दफना दै छी आ ककरो पतो नहि चलतै। हम ऐसे करै छौ, जाइ छी हुआँ हम खत्ता खून के रखबो, तू लाश के बोरा में डाल के लबिहे आ दफना दिहे, नहीं पुलिस से बचे के होतौ। जाइ छी। तू जा।